आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। प्राइम टाइम लाइव में स्वागत करै छी। आइ एक गोटे वरिष्ठ राजनीतिक कर्मी के बजौने छी। ओ नेपाली कांग्रेस के वरिष्ठ राजनीतिक कर्मी छथि। अखन के बात करी तो ओ एक किसिमसँ संन्यास सेहो राजनीतिसँ लऽ चुकल छथि। ओ छथि बलराम नायक, धनुषा जिलाके एकटा प्रजातांत्रिक योद्धा। आइ हुनके से बातचीत करऽ जा रहल छी। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। बलराम जी, कार्यक्रम स्वागत छै। सबसँ पहिले शुरुआत करै छी, अपने 2005 सालसँ सक्रिय राजनीतिमे छलियै, ताहिके बाद 63-64 में जाकऽ एक किसिमसँ राजनीतिसँ हरा गेलियै। करीब करीब 60-65 साल अपने सक्रिय राजनीतिमे रहलियै। सबसँ पहिले शुरुआतके बात करै छी, अपने राजनीतिमे आबऽके प्रेरणा अपनेके केनाके भेटल आ केनाके राजनीतिमे तहिया सक्रिय भेलियै? सर्वप्रथम हम ओहि समयमे जयनगर, भारतके जयनगर हाई स्कूलमे पढ़ैत रही। पढ़ैत रहे तऽ घरो आबैत रहे, ओहि जे कोनो हॉस्टल तोस्टलमे नहि रहै। एकटा हमर रिश्तेदार छलाह आ ओहो समयमे हमर ओतेक आर्थिक हालत बहुत बढ़िआँ नहि रहै। एकटा रिश्तेदार रहै, ओकरे के यहाँ रही, क्लास करी, पढ़ी। तऽ ओहि जे किछु एके दुके नेता सब अबै छलाह नेपालसँ, जे से हुनका सबसँ भेँट भऽ गेल और ओ हुनकर बात सुनिकऽ हमरा अपना ई भेल, प्रेरणा भेल कि नहि, हमरो देशके लेल किछु करऽ चाही। तऽ ओना हम जे है से अपन क्लासो करी आ हुनका तऽ ओहि समयमे तऽ बेसी अहाँके बाहरेमे किछु ई करऽके ई रहै। राणा काल रहै तहिया, मतलब नेपालसँ जे नेता सब भागल रहै, भारतमे प्रवासी रहै ने, ओहि समयमे तऽ बहुत कड़ा अथी रहै जे है से अहाँके। तऽ हुनका सबसँ अपनेके भेंट भेलै जहिया अपने जयनगर पढ़ै छलियै? जयनगरसँ पढ़ै तऽ तहियासँ अहाँके ओहिमे राजनीतिमे लागि गेली अहाँके। ओहिके बाद मैट्रिक पास जे है से ओही हालतमे कयली। ओहिके बाद अहाँके मुजफ्फरपुर हम चलि गेली कॉलेजमे पढ़ल। तऽ कॉलेजोमे हमरा सबके संगठन ओहि जे है से स्टूडेंट अथी कनि बॉर्डरसँ दूर भऽ गेलै आ एकटा जरूरतो भेल कि अब स्टूडेंट जे है से ऑर्गेनाइजेशन खोली। तऽ अहाँके मुजफ्फरपुर जे है से रामदयालु सिंह कॉलेजमे हम जे है से नाम लिखेली आ पढ़ैत रहै। ओहि जे है से तऽ ओहो जैसे अहाँके राजनीति अब छुट्टी। ई नेपाली कांग्रेसमे आबता केना भेल? नेपाली कांग्रेसमे अहाँके जयनगरमे तऽ पढ़िते रही ओहि समयमे अहाँके। नेपाली ओहि समयमे अहाँके गिरिजा प्रसाद कोइराला, गिरिजा प्रसाद कोइराला ई सब जे से बराबर अबै छलाह। ओसब बनारसमे रहै छलाह अहाँके। ओहि जैसे जे से अबै छलाह, ओहि जैसे भेँट घाँट। आइ जे एनी जे से अहाँके सूरज प्रसाद कोइराला सब सेहो सब छलाह। तऽ हुनका सबके ओहि समयमे और नेपाली कांग्रेसके प्रेरणासँ हमहूँ सदस्यता लऽ लेली। ओहि वजहसँ सदस्य अहाँके भऽ गेली। अब ओहिके नियमके अनुसार, पार्टीके नियम अनुसार जे से चलैत रहल। इन सबसँ प्रेरणा ओहिठामसँ भेटल। जे अपने तऽ बेर बेर जेलमे सेहो गेलियै ने? बेर बेर 3 पटक जे से अहाँके जेलमे हम गेल छी। अहाँके प्रथम 2018 सालमे, ओहिके बाद मने ईस्वी याद नहीं है, अब कहू ओ बादमे लिख सकै छी तऽ लिखा सकै छी। तऽ अपने जे जेलमे गेलियै तऽ जेना की कारणसँ, मतलब केहन किसिमके तहिया आंदोलन चलै? पार्टीके अहाँके निर्णय भेलै कि सत्याग्रह आंदोलन कयल जाय, राजा विरुद्ध, राजा विरुद्ध सत्याग्रह आंदोलन। तऽ ओही अन्तर्गतमे अहाँके हमरा सबके फर्स्ट अहाँके मतलब 18 साल के करीब, 18 साल में करीब गते ये भी याद से लिखले छलियै, एहिमे होते जैसे ओहिमे जे से हम जे से अहाँके जेलमे हम निधि जी, हमरा साथमे महेन्द्र निधि जी रहै, नागेश्वर झा, अहाँके मुकेश्वर सिंह, सब इम्पोर्टेंट आदमी रहै अहाँके। जे से ओहिमे अब नाम याद नहीं है, पाछूसँ लेब तऽ अहाँके दऽ सकै जे से ई सब जे है से जेलमे चलि गेलै। आ जेलमे ओहि साल हमरा बुझाइए कि 1.5 बरस रहि गेलै लगातार। ओहि टाइममे हमर फादरके सेहो डेथ भऽ गेलै। तऽ पहिले तऽ नहि आबऽ दैत रहै, लेकिन ओहि समय मान बहादुर एस पी कनि ओ कांग्रेसी माइंडेड रहै, ओकरा कहला उहलासँ सी डी ओ जे छै मानि गेलै, तब जेलसँ आबऽ देलक ओकरा। तऽ एना आ कऽ जेल कऽ से बेर फेर बेर गेल। अपने जेलमे सेहो गेलियै जेलमे, हँ, नहि जेलमे प्रजातन्त्र सब कऽ कऽ जी जे है से हम 3 वर्ष अहाँके जेलमे रहल छी। जी आ ताहिके 5-6 वर्ष जे है से बाहर रहल छी हिन्दुस्तान प्रवासीके रूपमे। प्रवासीके रूपमे। जी जे हमरे हम पहिले हमरा सबके कैंप रहै जयनगर, जी तऽ जयनगरसँ ई नहि भऽ कऽ तब बादमे मधुबनीमे हमसब रहली। मधुबनीमे हमर शादियो भऽ गेल बादमे, ओहि बीचेमे अहाँके नहि शादी भऽ गेल तऽ ओ जे कनि सुविधा भऽ गेल अहाँके, तऽ ओहि जे हमरा साथमे मेन अहाँके सूर्य प्रसाद कोइराला छलाह अहाँके। ओ हमरे सबके टाइममे ओहि जे ऑफिस रहै आ ओहीमे सूर्य प्रसाद कोइरालाके सेहो जे छै डेथ जे छै नेपाल सरकारके जे क्रिमिनल सब लए कऽ कऽ देलकै हँ। जी आब ओ जे एकटा पीरियड रहै 2003 सँ लऽ कऽ 2046-47 तक ने, ओ एकटा पीरियड एकदम दुखदायी रहलै। दुखदायी रहलै। अहाँ सबके एकदम संघर्ष करऽ पड़ल। करऽ ताहिके पड़ल। बाद बहुदल एलै। बहुत जल्दी। ओहि बीचके बात बात तऽ एकदम बहुदल दुखदायी रहलै। आ बहुदलके बादके अवस्था बात करी बहुदलमे तऽ जेना जी चुनाव भेलै, फर्स्ट चुनाव जी बहुदल एलै तऽ कुछ दिनके बाद तऽ चुनाव भेलै ने, तऽ ओहि जाहिमे जे है से अहाँके रामनारायण मिश्रा सब जीतल छलाह, जे है से हमरा सबके महोत्तरीके पाँचो क्षेत्र जे है से कांग्रेसमे जीतल छलै जे है से, ओहिके बादे एलै तऽ ओहिमे पूरा सक्रिय रहै सेहो अहाँके जे छै। मतलब बहुदलके बाद सेहो अपनेके सक्रियता रहलै राजनीतिमे ने? जी, तऽ एकटा होइ छै ने, अब अपने सब ओते आन्दोलन के लिए बेर बेर जेलोमे गेलियै, मधेसी छियै, ठीक छै, लेकिन जेहन किसिमके नाम अहाँ सबके आबऽके चाही, प्रजातांत्रिक योद्धा छलै, योद्धा छलै अपने सब, एकदम सही बात। तऽ ओ किया नहि भऽ सकलै? अपने जेना आब एकटा होके चाही ने, प्रभावशाली नेताके रूपमे स्थापित हेबाक चाही, तऽ ओ कतऽ समस्या रहलै? ओ मतलब हमरा सबके अपना अपना जे बुझि पड़ल है ई अहाँके ई सब ओहि समयमे अहाँके कोइरालाके अइए कोइरालाके हस्ती ज्यादा रहैए, ज्यादा समर्थक सब रहै आ ओ अहाँके कोनो आओर दोसर तत्वके नहि दिअ आबऽ दिअ लए चाही। ओहिके बाद ई कए बाजी झगड़ो झाँटी भेलै, किछो भेलै जे है से, बल्कि अहाँके ई जे दांग जिलाके एखने हालमे ओ मरि गेला, नाम देखियौ, बहुत इम्पोर्टेंट नाम हुनकर छै, हुनका सबसँ बदलावके झंझट भऽ गेलै अहाँके। तऽ हमरा सबके अब जेना अबका अपना जिलामे हमरा सबके अब महेन्द्र नारायण ऋषिके ई सबसँ कोनो मतलब नहि, ओकरा सीट मिल गेलै भऽ गेलै। तऽ हमरा सबके जेना बुझाय कि हमसब अकेले भऽ गेल छी अब ई अब तऽ मतलब अहाँके मतलब राजतंत्र विरुद्ध संघर्ष के लिए अपने पार्टी विरुद्ध संघर्ष करऽ नहि सकलियै। नहि सकलियै, हँ, बस मेन बात अहाँके के तऽ हम नहि मने करऽ नहि सकली सेहो आ बहुत ज्यादा इच्छा अब जेना अपनेके सहपाठी सब बहुत आगाँ बढ़लै, अहाँ सबके साथी सब जे जेलमे रहलै संगे नहि, तऽ ओ सब आगाँ ओहोमे बढ़लै। कहाँ बढ़लै सबके अहाँके ई सब नहि बढ़लै, किछु बढ़लै, किछु बढ़लै। आओर के रोकल गेलै, ताहिमे से अपनहु पड़ि गेलै। हँ हँ, हमरो पड़ि गेलै, ओ हमरा सबके एके ग्रुपके जे नहि जे तऽ संघर्ष किया नहि सकलियै? आब संघर्ष करऽमे की समस्या रहलै? किया नहि कर सकलियै? अब जेना मानि लिअ कि अब अहाँके सब ई जे चुनाव भेलै ने अहाँके, जाहिमे रामनारायण बाबू सब छलै, कोन सालमे, ओहू सालमे हमरा सबके प्रयास भेलै अहाँके। आ ओहि सालमे तऽ ई एकटा अथी लागि गेलै कि हमरा सबसँ सीनियर नेता सबके टिकट, जेना सूर्य प्रसाद कोइराला, जेना ओहि समयमे अहाँके रुद्र प्रसाद गिरी, एहने फलाना, ओहो सब कांग्रेसेमे छलै जे अहाँके जे छै जेना अहाँके मतलब नहि तऽ अपने जेना कहि रहल छी कि सरोज प्रसाद कोइरालाके टिकट भेटलै शहीदके बाद सब नहि, तऽ मतलब योगदानके आधारमे भेटलै या पहुँचके आधारमे ओकरा भेटलै? तऽ हम देखियौ सरोज प्रसाद ई कोइरालाके संघर्ष एके किसिमके रहै, लेकिन ठीक है, दोसरके ठीक। मौका भेटलै, नहि। अहाँके नहि भेटल। नहि, ओहिमे ओहि समयमे अहाँके सबके करेक्ट आदमी सबके जेना सूर्य प्रसाद सबके कोइराला बराबर योगदान रहल। बड़ा, हम ई नहि कहि सकै छी कि हमरा सबके हुनका कम रहै, हम बेसी रहै। ओहिके बादो जे टिकट मिल गेलै ने ओकरा अथीके की कही, ओकरा बादे ने मिललै जे है से अहाँके हुनका अथीके वाइफके जे छै लीला कोइरालाके। तो एक बाजी अच्छा सरोज कोइराला के बाद लीला कोइराला के भेट गेल, भेट गेल, मतलब अहाँ सबके मौका नहीं भेटल, नहीं भेटलै अहाँके। ई तऽ एक बाजी ओहो बर्दाश्त कऽ गेलै कि ठीक है ई मतलब महिला है। आ खास कऽ कऽ गिरिजा प्रसाद कोइराला हमरा बुला कऽ आयल, ओ देखी ओ जे लीला लीला अथी गिरिजा प्रसाद कोइराला के यहाँ आबि कऽ कानऽ लगलै अहाँके, क्या देखते हैं वो रोती है, इस बार छोड़ दीजिए। ओहिमे महेन्द्र निधि सेहो छलाह जे से अहाँके टिकट दिअवला ओहि सबमे दुइएटा छलाह। कमिटी तमिटी बनै छै ने, बेसी आदमीके कमिटियो नहि बनल रहै। उसमे जे है से गिरिजा प्रसाद कोइराला और ई जे है से अपने छलाह जे से अहाँके की कहै छै महेन्द्र निधि अहाँके। ओहि समय दुनू हमरा बजा कऽ ओ कानि रहल है, हमरा देखला रहल है कि इस बार भी छोड़ दीजिए, जैसा छोड़ दीजिए, छोड़ दीजिए, आप लोग छोड़ना ही चाहिएगा तो हम इसके लिए क्या करें। अब हमरा की कहै छी आप नहीं, हम जे है अगर हम ओहन वास्तवमे स्वभावके रहबो नहि करी, अगर पिटबो करितियै की करितियै अहाँके। तऽ तहियासँ हमरा पार्टीसँ पार्टी सिस्टमेसँ तही समयसँ अपनेके एकटा ई चलि एलै कि नहि हमरा आगाँ नहि बढ़ऽ देल जा रहल छै से आब नहि। हमरा हमरा संग आब कतेक ओहन भऽ गेलै ने, हमरे नहि भेलै। अच्छा अहाँ आओर आदमीके अहाँके ओ इनका सबके एकटा क्रिय भऽ गेलै जे से मने अथी करऽके, खास कऽ मधेसिया जे पड़ि गेलै तऽ ओहिमे तऽ ओकरा अथिए कऽ लेलै अहाँके। तरह तरहके भावना, गलत भावना जे नहि आबऽ चाही से सब इनका सबके दिमागमे आबऽ लगलै ने अहाँके। आ निधि जी जे है से कि इनका हमरा नहीं कुछ कहे तहिया। आइ उनका लड़का जे है से वहीसँ कनि अथी महेन्द्र निधिसँ विमले निधि जे है ने से कनि एहि मामलामे अखनीके समय और स्थितिके अनुसार ओ एहि मामलामे तेज है अहाँके जे। मतलब दू चारि गोटे के मौका भेटलै, बहुत गोटे आगाँ नहि बढ़ सकलै। जेना अपने कहलियै सरोज कोइराला के बाद लीला कोइराला के मौका भेटलै, लेकिन हमरा नहि भेटल। हमरा ई सब समस्या रहलै, ताहि कारणसँ अपने आगाँ नहि बढ़ सकलियै। नहि बढ़, और दोसर कोनो कारण नहि। कोई भी बताबै तऽ ओकरा हम जे छै जवाब दऽ सकै छी, चैलेंजके साथ कहै छी। आब राजनीतिमे होइ छै ने, आब जकरा कहै छै एक दोसर के आगाँ बढ़े तऽ गोर ताना वाला बात नहीं, तऽ से सब राजनीतिमे जी राजनीतिमे होइ छै ने। आब कोइ आगाँ बढ़ऽ चाहलक तऽ बढ़ऽ नहि देलक, नहि ओकरा पाछाँ तानि देलक, तऽ ताहि किसिमके समस्यासँ अपनो गुजरि गेल छै। हाँ, अब जे मानि लू कि अब जे जगह पर अहाँके मानि लू कि अब ऊपर रैंक तक, नीचा रैंकके बात नहि, अब ऊपर रैंक तक सरहा एकटा मने हमरा अहाँके कमजोरी है कि खास कऽ कऽ मधेसियामे मानि लियौ कि हमरा साइडमे रहितै तऽ अब ऊपर रैंक तक देखै छियै ओकरे जे है से मने पहरिए है आ ओ जे है से लीला कोइराला गेल टिकट दिएके लेल तैयार। ताहिके बाद तऽ फेर आओर मौका सब छलै ने, तऽ ओहिमे किया नहि? ओहिमे कोन मौका रहै? ओहिमे हम कोनो कर्मचारी बनल आइ तक नहिए इच्छो नहि पड़ गेलियै, अगर न करबो करितियै। मतलब एहन किसिमके अवस्था बेर बेर सिर्जना भेलै, ताहिके बाद अपने अलग भऽ गेलियै राजनीतिसँ, जे जे अवस्था तहिया एलै मने दू मेन तऽ ओहि समयमे की भेलै अहाँके और पद ओ कथी दित। हम अपने जे जिलाके मंत्री रहबे करी पार्टियोके अहाँके जिलाके मंत्री तऽ हम अंतिम अंतिम तक छलियै। हमरा साथ चिंताहरण सिंह छलाह सभापति अहाँके। जतेक ऑर्गेनाइजेशन कयल अहाँके पहिले जे है से बाहर जे प्रतिबंधो छलै तऽ ओहू समयमे हम अहाँके दावाके साथ कहि सकै छी कि से सिरहा इहे जिला नहि, सिरहा तक जे है से गाँव गाँवमे अखन तो कोइ गवाहीके रूपमे चलै तऽ हमरा जे है से पहचाने कि नहि पहचाने, आइ हमरा सदस्य बनेने छलखिन। तऽ हमरा सब कामके कहबै तऽ अब कोइ विश्वास करे नहि केने होतै, ई केने होतै। अखन विभिन्न किस्मके लोकके कमजोरी है जे ओ बता दै छै कि, लेकिन हमरा साथे जे काम केने है ओ अहाँके एक रति झूठ नहि बाजि सकत। एकटा निराशा एलै अपनेके, ताहिके बाद करीब करीब 60 मने साल तक राजनीति कऽ कऽ सक्रिय राजनीतिमे एहन एहन कठिन टाइम मानि लू जखन जहिया जेल जायके रहै तहिया गेलियै, जहिया आन्दोलन करऽके रहै, सत्याग्रह करऽके रहै तहिया बैसलियै, मतलब जखन फल प्राप्तिके बाद अबै छै तखन पाबऽ नहि सकलियै, से एकटा रहलै। नहि ताहिके बाद राजनीति अपने छोड़ि देलियै, अलग भऽ गेलियै। अलग भऽ गेलियै, हम दोसर पार्टी उर्टीमे नहि गेली, हम अपन जे से सार्वजनिक काममे अहाँके कहली। नेपाली कांग्रेस याद करैया कि नहि अहाँके? अखन तो जी कोनो मीटिंग तीटिंग भेल कि नहि हमरा सबके एरिया तेरियामे तऽ ओहि समय बजेलक उजेलक। अखन तो केंद्रीय स्तरमे, केंद्रीय स्तरमे कोनो खास किसिमके पूछताछ नहि, केंद्रीय स्तरमे झूठ बात हम नहि कहब। अपने सबके बातचीत क्रम जारी राखबै। तऽ दर्शक वृन्द अखन ब्रेक लऽ रहल छी, ब्रेक के बाद बातचीत क्रम जारी रहतै। ब्रेक के बाद स्वागत करै छी प्राइम टाइम लाइव में। आ स्टूडियो में छथि बलराम नायक, ओ वरिष्ठ राजनीतिज्ञ आ प्रजातांत्रिक योद्धा छै नेपाली कांग्रेस के। हुनका से आइ बात कर रहल छी। बलराम जी, अपने 60-65 साल सक्रिय राजनीति में रहि कऽ अहाँके आगाँ नहीं बढ़ देलक, सब किछु के लिए, आंदोलन के लिए, सत्याग्रह के लिए सक्रिय राजनीति में रहल, ताहिके बाद आगाँ नहीं बढ़ देलक या कहीं जखन फल प्राप्ति के बाद अबै छै तखन मौका नहीं भेटलै तऽ अपने राजनीति छोड़ि देलै। आब वर्तमान समय के बात करिए, अखन बीचमे एकटा बात पहिले कह, माने अखनी अहाँके पार्टी के डाउनफॉल होके वएह पॉइंट है, मतलब अपने जोड़े मात्रे नहीं भेलै और बहुत गोटे संग भऽ रहल छै। आ इएह कारणसँ अखनी एहि चुनावमे तऽ मेन अहाँके ओहि कारणसँ हारल गेलै। अखनी अहाँके आओर भयंकर की भऽ गेलै अहाँके जे उस टाइम जे जेना अखनी मानि लिअ कि आब लीला अथी कोराला ग्रुप आ जे है से शेरपा ग्रुप जे भऽ गेलै, ओहि जगहपर अहाँके की होतै पार्टीके हालत। ई अहाँके ओहि समयके जे ओहि समयसँ जे बीमारी पैसलै से होइत होइत ई आओर आउट भऽ गेलै। आ एहि बाजीके जनरल चुनाव अहाँके 59 साल में नेपाली कांग्रेस दू टुकड़ा भऽ गेलै, 64 में जाकर फिर मिल गेलै। तऽ ई जे बीमारी लेकिन रहि गेलै, बीमारी जे कहलियै अपने, ई बीमारी मतलब अपने में मात्रे लागू नहीं भेल छै कि मतलब बहुत एहन व्यक्ति सब छै जिनका सबके आगाँ नहीं बढ़ देल गेल, जे कांग्रेस में हावी रहलै। क्षयीकरण के कांग्रेस कारण, कांग्रेस के क्षयीकरण के कारण इहो एकटा रहलै कि असल नेतृत्व आबऽ नहीं सकलै पार्टी। एकदम करेक्ट बात है। तऽ आब कांग्रेस के जो बात करी तो 2003 साल में स्थापना भेलै, लगातार कोनो ने कोनो रूप में नेपाल में सक्रिय रहलै, नेतृत्व करैत रहलै, नहीं चाहे राजा के समय हो, चाहे बहुदलीय व्यवस्था हो या लोकतांत्रिक व्यवस्था हो। कांग्रेस अपने क्षयीकरण के पार्टी में मात्रे कि देशों के क्षयीकृत करौलकै कांग्रेस, मतलब क्षयीकरण दिस लऽ गेलै कांग्रेस। अब अहाँके हम तऽ ओकर जवाबमे एकेटा कहि सकै छी जे पार्टी अहाँके क्षय कर देश तऽ अहाँके स्वाभाविक अहाँके जेबे करतै, जे नेतृत्व करै छै उहे अगर पार्टी जा रहल छै तऽ दोसर ओहि पर देश के की हालत है। मतलब अपने ई कहि रहल छी कि देश के एहन अवस्था होना ही नहीं, जे कि अहाँके नेपाली कांग्रेस में लोग आइ तक विश्वास करैत अयलै, ओहि ढंगके इनकर क्रियाकलाप नहि होइत गेलै, ओकर कारण अहाँके देश पर सेहो असर पड़लै। ओहो जे है से दोसर रास्ता खोजऽ लगलै, सही नेतृत्व नहि पौलकै, पार्टी नहि पौलकै तऽ उहे पार्टी देश चलबै छै, देश केना पौलकै, केना तब ओ तब जनता की करतै अहाँके, सुतल तऽ नहि रहतै, दोसर रास्ता तऽ खोजिते गेलै। आइ दोसर रास्ता खोजिते खोजिते ओकरा अखनीके जे ओकरा लाइन मिललै जनताके चलि गेलै अहाँके। आइ जे छै देखियौ आइ तक एहन सरकार बनलै। एकटा तऽ अपने कहली कि एक दोसर के पैर ताना के प्रवृत्ति, आगाँ नहीं बढ़ देबऽ के प्रवृत्ति एकटा हावी रहलै, और की कारण रहलै कांग्रेस के एहन अवस्था में? और हमरा विचारसँ कोनो कारण नहि, हमरा अपन व्यक्तिगत हम कहि सकै छी। एहिके अलावे अहाँके दोसर कथी छलै, दोसर एकरा कोनो हवा पानी नहि लागल है, सही नेतृत्व नहीं भेटलै। आब कांग्रेस के बात करी, अखुनका अवस्था में कांग्रेस एलै, अखन जे चुनाव भेलैए तऽ ओहिमे कांग्रेस के एकदम नाजुक अवस्था रहलै। वर्तमान में कांग्रेस के अवस्था केहन देख रहल छी? अखन शेर बहादुर सभापति छथि नहीं, गुट उपगुट के बाद सब सेहो समय समय में आबैत रहै छै, ओना नहि छै सेहो कहल जा रहल छै। अखनका अवस्था केहन छै? अब अहाँके अवस्था तखन तो वएह है, लेकिन एकरा चुनाव चुनाव या दोसर नेतृत्वके बात भऽ रहल छै, ओहिमे देखलेसँ पता लागत। फेर जे है से अहाँके वएह अबै छै कि केना होइ छै। ई गुटबंदी के एकटा तऽ भेलै कि आगा नहि बढ़ल, मने गुटबंदी अहाँके गुटबंदी केना कांग्रेस में हावी रहलै ई शुरुए से। ये गुटबंदी जे भऽ गेलै ने अहाँके, मने हमही सब मानि लिअ कि हमरा नहि देलक, हमरा चिंता भेल, फलाना भेल, दुख भेल, लेकिन हम कोनो गुट तुटमे तऽ नहि गेल छी अहाँके। गुट तुटमे चलि गेलै, लेकिन अहाँके आँय कैला ओहिसँ निकलऽके हमरा जरूरत छलै। एकटा इहो कारण छै गुटबंदी, बहुत बड़का, बहुत बड़का ओ कारण है। अब जेना मानि लिअ कि हमरा गाँवेमे अहाँके, हम गाँवेके बात कही अहाँके, हमर गाँव टोटल कांग्रेस छलै, दोसर पार्टीके ओहि जे निशाने नहि छलै। अखनी हमरा सबके वार्ड जे है से कंट्रोलमे नहि है, ओ पूरा कम्युनिस्ट भऽ गेल। मतलब गुटबंदी के कारण से सेहो एहन अवस्था आयल, माने सबसँ बड़का कारण है गुटबंदी। जनता यहाँ के मेन अपने के स्मरण में अगर छै तो कहल जाए कि गुटबंदी कांग्रेस में कौन समय अधिक हावी रहलै? अब छै लेकिन कहिया से मतलब एहन अवस्था आवल? तो कहली नहीं, वो तो हमरे सबके वही समय से शुरुआते रहे ने अहाँके। वो तो हमरा सबके ओहिके पहले तो चुनाव नहीं भेल रहे अहाँके, फर्स्ट चुनाव रहे ने अहाँके। ओहि समयमे अहाँके तऽ जे एकरा की कहै छै लीला कोराला जे भेल रहै, तऽ ओहोके पहिले तऽ अहाँके कांग्रेसेके अथी रहै ने। फेर ओहि समय तक तऽ अहाँके कांग्रेसे अखन तक छलियै जे अहाँके, काल्हि तक तऽ कांग्रेसेके सरकार छलै ने अहाँके। ई इतना ही दिनके अन्दरमे अहाँके एतेक चेंज भेलैए, एतेक जल्दी किएक चेंज भेलै अहाँके, से सबसँ बड़का सोचाइके बात। अब परिवारवाद की बात करी। हाँ, कांग्रेस में जेना अपने परिवारवाद नहीं, सरोज कोइराला के बाद लीला कोइराला चलि गेलै, मातृका प्रसाद कोइराला के बाद बीपी कोइराला, बीपी कोइराला के बाद गिरिजा प्रसाद कोइराला, नहीं एना अबैत गेलै, नहीं अबैत गेलै। तऽ परिवारवाद जेना अखन मधेश के दल पर खूब आरोप लगै छै ने कि परिवार बर्दाश्त लोकके करैत करैत करैत, तऽ ई कतौ ने कतौ परिपाटी तऽ पहिले से चलि रहल छै ने, पहिले से चलि रहल छै, पहिले से चलै चलू तऽ अति भऽ गेलै आ लोग ओहिसँ आजिज भऽ गेलै। आब कते दिन तक जे है से ई परिवारवादमे जे है से रहू आब अहाँके, से भऽ गेलै ने स्थिति अहाँके। ई कोनो कतहु भी भऽ सकै छलै। ई अहाँके एते बड़का रोग है कि एहि रोगसँ राजनीतिमे कोइ नहि बचि सकै, चाहे ओ कम्युनिस्ट होइ चाहे जे होइ, अहाँके ओकरा ध्वंस होइके आइ नहि काल्हि। मतलब सही जनप्रतिनिधि नहि भेटलै जखने परिवारवाद हावी जखने हेतै तखन तऽ आ दोसर आगाँ नहि बढ़लै। नहि, आ दोसर अहाँके सही सही जे काम केने ओकरा अहाँके प्रोत्साहन नहि केलियै तऽ ओ खाली जे है से ओहिमे अहाँके खटकके लेल जे है से गेल है भैया, ओहो तऽ ओकरो तऽ किछु एम लऽ कऽ गेल होथिन। हैं हम ठीक है, हम जे है से हम 10 बरस मानि लिअ कि या 20 बरस काम केलहुँ। नहीं तो जहिया अपने राजनीति में रहिए शुरुआत के समय, तहिया तो एक किस्म से कही तऽ जेना के नीति बना सकै छलै तेहन किस्म के भऽ सकै छलै, मूल्यांकन कयल जाय नहीं तेना भऽ सकै, एकटा परिपाटी एकटा बैसा सकै छलियै, तऽ से किया नहि बैसलै? या छै कांग्रेस में अखन अखन आबि के सुधार भेलै कि परिपाटी नहि छै, मूल्यांकन के शुरुआत सुधार तऽ अहाँके कनिको भेबे नहि कयल, बल्कि ओ जे है से रोग जे है से बढ़िते गेलै हँ। जहिया तक कम रहलै, मने कोनो रोग जे होइ छै से एक बेर तऽ ओहिसँ मरि तऽ नहि जाइ ने, रोग होइते होइते जब ओ बढ़ि जाइ छै ओ अहाँके दवा दारूसँ नहि नीक भेल तभी ने लोग, मतलब सही मूल्यांकन शुरुए से नहि हो सकै, शुरूसँ नहि ओकरा ओकरा भेबो गेल तऽ ओकरा जे है से लापरवाही क्या हो रहा, ई फलाना क्या करेगा चिलाना क्या, ई सब होइत गेलै हँ। एकटा होइ छै जनताके नेता, एकटा होइ छै पार्टीके नेता। अपने जनताके नेता बनहु चाहलियै, पार्टीके नेता नहि बन सकलियै, उम्हर जाही नहि देलक। हाँ, आ हमरा सब जनतेके नेते भऽ कऽ अगर चुनाव चुनाव लड़ितै तऽ भऽ सकै छलै हमसब जीत, लेकिन हमसब नहि चाहलियै। वास्तवमे ई कहब कि हारे जायब या फलाने जायब ताहिके कारण हमरा सबके ओहिमे इंट्रेस्ट नहि भेल। तऽ मात्र पार्टीमे पहुँच नहि रहल, नहि नहि हमरा सबके सोचाइ भऽ गेल कि जनतासँ मानि लिअ कि हम अलग भऽ कऽ भइए जायब। एक आदमी हम चुनावमे जीतेके हमरा है पाइ मिलऽ लागत, सुविधा मिलऽ लागत, गाड़ी मिलऽ लागत। लेकिन हम जनताके तऽ किछु कहिए नहि सकै छी। अस्कर दुष्करमे राजनीतिमे तऽ इहे एकटा बहुदलीय राजनीतिमे तऽ इहे टा खूबी है ने कि सब कोइ मिल कऽ कर दे। बहुमत ओकरा लेल बेसीसँ बेसी ई केलकै कि कॉन्सेशन केलकै कि बहुमत तुम्हारा है, तुम अच्छा से काम करो। जी, आब कांग्रेस पर एकटा इहो आरोप लगै छै, जेना दू चारिटा कारण अपने कहलियै कि कांग्रेसके एहन अवस्था किया एलै, नहि दू चारिटा बात कहलियै। एकटा इहो आरोप लगै छै कि कांग्रेस अपन सिद्धांत छोड़ि देलकै, रास्ता भटकि गेलै। बीपी के सिद्धांत जे छलै एकटा कांग्रेसके, ओ सिद्धांतके चर्चा मात्रे होइ छै नहि, लेकिन व्यवहारिक रूपमे कांग्रेसके नेता सब ओहि बाटमे नहि चलि रहल छै, सेहो एकटा कहल जाइ छै। तऽ एहिमे अपनेके की छै धारणा? से ओहिमे तऽ अहाँके स्वतः आ जाइ छै ने। देखियौ जे हम बात कहली अहाँके, ओ अहाँके गलत काम जे ओही हालतमे लोक कऽ सकै छै, जब अहाँ सिद्धान्तो अहाँ गलत करऽ लगबै तऽ ओ जे बढ़िआँ ओहि टाइममे बढ़िआँ सिद्धान्त रहै, बढ़िआँ बात रहै, सब चीज रहै, आ ओकरे अहाँ मेन छोड़ैत जेबै तऽ गलत रास्ता पर जाइते रहब। सब सब चीज अहाँके ओ तऽ गलते होइत जायत। सिद्धान्त अहाँ छोड़लियै, सिद्धान्ते छोड़ैत गेलियै तब तऽ ई गलती सब चलि एलै। नहीं तो वही समय जरूर सोचे नहीं भाई हम तो नहीं, हम ही काम नहीं किए हैं, दूसरा आदमी भी काम किए हैं, उसको भी मौका मिलना चाहिए, फलाना मिलना, ई सोचाइ के लिए नहीं मिले गलत सिद्धांत। अखनका नेतृत्व है तो वो जेना और बात अपने जे कहलियै पार्टी में ई है वो है आगा नहि बढ़ देलकै, तऽ ई बात सबके चर्चा नहि होइ छै। लेकिन एकटा बातके जरूर चर्चा होइ छै कि कतौ ने कतौ कांग्रेस अपन सिद्धान्तसँ भटकि गेलै, ताहि दुआरे एहन अवस्था एलै, से जरूर चर्चा होइ छै। ई बात रियलाइज केने छै नेता सब सेहो। आब कहै छै कि कहने है कहने तऽ भेलै कि नहि, अहाँके नेता सब रियलाइज करे ओहिमे सुधार करू तऽ सुधार भऽ सकै छै, नहि भऽ सकै छै। पछिला समय केना देख रहल छै कि सुधार बढ़ल छै? आब तऽ खैर ई जे नहि खाली महसूसे कला पर तऽ नहि भेलै, ओकरा लेल करे व्यवहारमे तऽ आबऽ चाही। व्यवहारमे तऽ अहाँके कहाँ आ रहलै। अब एहि चुनावमे कहीं आ जाए, अब देखऽके बहुत संविधान धन चेंज उंज केलकैए, ओ तऽ हम डिटेलमे अखन नहि देख पेलियै। आब अन्त अन्त सेहो चलि रहल छै। अखन नेकपाके सरकार छै, नेकपा नेतृत्वके सरकार छै, अभी ज्वाइंट भेलै अहाँके। देखियौ अभी मजबूत भेलै एक तरफ, देखियौ ने एमाले माओवादी मिलकर मजबूत भेलै, से मजबूत भेलै ने। तऽ ई नेकपाके मजबूतीसँ कांग्रेस पर कते असर पड़लै? अब एकरा मजबूत भेला पर तऽ हमरा नहि बुझाइए कि बहुत असर पड़तै। कहते देखियौ ओकरामे अखन तो अहाँके कहली ने या तऽ मतलब एकटा जेनाकि हम अपने गाँवेके दोसर जगहके छोड़ि दियौ, ओ तऽ गाँवके हम देखने छियै ने, कोइ रिएक्शन रिएक्ट भऽ कऽ जे हइ से कम्युनिस्टमे वोट देलकै। लेकिन ओ कम्युनिस्ट इरिटेट भऽ कऽ इरिटेट भऽ कऽ देलकै अहाँके। ओ तऽ कोनो सब दिनके लेल तऽ कम्युनिस्ट नहि भेलै। अच्छा, अपने के ई धारणा छै कांग्रेस के एहन अवस्था जे एलै एकर मुख्य कारण छै असंतुष्टि? असंतुष्टि एक किसिम के आक्रोश। काम, हाँ काम, हाँ जे काम नहि केलक तऽ किया नहि एहि बेर कम्युनिस्ट में चलि जाए, कम्युनिस्ट में जाए। मतलब ई क्षणिक छै से अपने एकदम एकदम ई अहाँके बिल्कुल क्षणिक है। अगर कांग्रेस अखन तो सुधार करो तो कांग्रेस के वोट लोग देते हैं। सिद्धांत अनुसार चलो, चलो असल नेतृत्व। कहते सिद्धांत से अहाँके देखियौ कितना हो रिएक्शन में कम्युनिस्ट के वोट देलकै, कुछो देलकै, लेकिन वो सिद्धांत ओकर तो कहाँ बदल, वो सब बदल जेतै। अगर कांग्रेस ठीक रहो सब बदल जेतै। जी, आब अंत अंत दिस चलि आयल छी। कांग्रेस पार्टी के जे अखनका अवस्था एलैए ओहिमे सुधार करऽके लेल अपने वरिष्ठ राजनीतिज्ञ छी नेपाली कांग्रेसके, ओते साल रहलियै राजनीतिमे, नहि की सुझाव देबै जे सब अखन नेतृत्व कऽ रहल छै हुनका सबके, नेपाली कांग्रेस पार्टीके नेता सबके? अन्तमे प्रथम तऽ हम ई कहऽ लए चाहब कि जैसे हम रिएक्शन भेलै गुटबंदी आपसमे नहि रहो, अन्त करू, अन्त करू। और बुझू कि हम पार्टीमे आयल छी जनताके सेवा करऽ ला, हम अपन सेवा करऽ ला, अपन जे है से अपन लोक जे है से जे बनाबऽ ला नहि आयल छी, हम कांग्रेस बनाबऽ ला आयल छी। ई दू तीन टा बात मात्र ई सुधार कऽ दे अखन तो तऽ हमरा बुझाइए कि कांग्रेस जे है से फेर आ सकै छै। एक दोसर जे है से अहाँके एकटा बात आओर हम कहऽ चाहै छी जे लोक बहुत नहि बाजऽ चाहत कि अहाँके एकरासँ दोसर पार्टी छोड़ि दियौ, कोनो पहिले जे है से अहाँके मधेशोमे अहाँके इलेक्शन है, मधेशोमे अहाँके रिएक्शन है। ओ रिएक्शन क्या है नहीं है से अहाँ ज़्यादा बुझबै, हम नहीं बुझै छी, लेकिन हमसब गाँव घरमे रहै छी ताहि लऽ कऽ पहिलका जे एकटा एक्शन छलै से स्थिति अहाँके, तऽ ओकरो अहाँके केना रुकेतै, केना सुधार होतै से करऽ पड़तै। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। बहुत दर्शकवृन्द, ओ छलथि बलराम नायक, प्रजातांत्रिक योद्धा, वरिष्ठ राजनीतिज्ञ नेपाली कांग्रेसके। आइ हुनकासँ बतियाइ छलियै पुरनका जे राणा कालमे नेपाली कांग्रेस जे आन्दोलन केलकै तहियाके अवस्था सब केहन छलै, अखन आबि कऽ नेपाली कांग्रेसके अवस्था कैले एहन भेलै, क्या छै करण दिस नेपाली कांग्रेस गेलै, आइ एहि सन्दर्भमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।